नेपालमे लोकतंत्र स्थापना भेल, गणतंत्र आयल, देश संघीयतामे गेल, तीन तहक सरकारक निर्माण भेल, राजनीतिक परिवर्तन सब भेल, मुदा सामाजिक सोच रूपांतरण होबऽ नहि सकल छै। एखनो हमरा अहाँके समाजमे दलित संगक विभेद आ छुआछूत कायम छै। अतबे मात्रे नहि, दलित समुदाय आधारभूत आवश्यकता सब जेना बसोवास, शिक्षा, स्वास्थ्यके अधिकार, सामाजिक, राजनीतिक तथा सांस्कृतिक अधिकार आवश्यक रूपमे पाबऽ समेत नहि सकल छै। एहन अवस्था देश भरिक दलित सोझा रहलो पर प्रदेश दूमे आओर विकराल छै। एहने परिवेशमे प्रदेश दू सरकार दलित सशक्तिकरण सम्बन्धी विधेयके आनि कऽ हुनका सबके संविधान प्रदत्त अधिकार दिएबाक गारंटी केने छै। ई विधेयक कातिक 25 गते संशोधन सहित प्रदेश सभासँ सर्वसम्मतिसँ पारित भेल छै। माननीय सभामुख महोदयको अनुमतिले प्रदेश सभा कार्य सञ्चालन नियमावली 2075 को नियम 122 बमोजिम दलित सशक्तिकरण सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 पारित गरियोस् भन्ने प्रस्ताव पेश गर्दछु। अब यो प्रस्तावलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोला र यसको विपक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोस्। यो प्रस्तावको विपक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्न भन्ने आवाज सुनिएन। तसर्थ दलित सशक्तिकरण सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 सर्वसम्मतिले पारित भएको घोषणा गर्दछु। एहिसँ पहिने विधेयक ऊपर भेल परामर्शमे सहभागी होइत नेकपा के सांसद सुन्दर विश्वकर्मा आ नेपाली कांग्रेसक सांसद शिवचंद्र चौधरी दलित सशक्तिकरण विधेयक में आवश्यक सब बात समेटल गेल कहैत प्रशंसा समेत केने छलथि। हामीले आफ्ना संशोधनका तर्कहरू राख्यौँ, त्यसमा सरोकारवालाहरू सहित पनि छलफल भयो र हामीले राखेको संशोधनहरू, मैले राखेका संशोधन यो विधेयकमा समावेश समितिले समावेश गरेर ल्याएको हुनाले मैले यसमा अब धेरै कुराहरू गरिरहन पर्छ जस्तो मलाई लाग्दैन। किन यसको प्रस्तावना जुन छ नि बहुत राम्रो चाहिँ लेखिया छ। अब प्रस्तावना पढौँ भने सबै मान्यज्यूको हातमै छ, पर्दा भइहाल्यो। राम्रो छ प्रस्तावना। छुवाछुत हटाउने, दलित तथा पिछडेका वर्गको सहभागितालाई सुनिश्चित गर्ने, जातीय भेदभाव छुवाछुत पूर्ण रूपमा अन्त गर्ने आदि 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 इत्यादि राम्रा राम्रा कुराहरू छानी छानी लेख्या रहेछ यसमा। अनि यो लेखेर मात्रै भएन सभामुख महोदय, यसलाई कार्यान्वयनतर्फ पनि मन्त्रालयले चाहिँ के विधि अपनाउनु पर्छ, जनचेतनाको कुरो छ यसमा, समाजमा यसरी चेतनाको विकासको कुरो छ, त्यसप्रति पनि हाम्रो समाज अलिकति रूढिवादी समाज छ, त्यसमा चाहिँ अलिकति पहल होस् भन्ने चाहिँ म आग्रह गर्न चाहन्छु। सर्वसम्मतिसँ पारित भेल ई विधेयकमे मुख्य मुख्य बात की छै त आब ई देखल जाय। की छै त विधेयकमे निःशुल्क शिक्षा सम्बन्धी व्यवस्था, दलित विद्यार्थी के प्राथमिक सँ उच्च माध्यमिक तह धरि अनिवार्य आ निःशुल्क शिक्षा कार्यान्वयन भेल नहि भेल अनुगमन करबाक, दलित के स्नातक सँ पीएचडी धरि अध्ययन कर प्रदेश सरकार अलगे छात्रवृत्ति उपलब्ध करेबाक व्यवस्था, प्राविधिक शिक्षा तरफ इंजीनियर, डॉक्टर, कानून, पत्रकारिता पढ़ चाहवला दलित विद्यार्थी के लेल विशेष कार्यक्रम आनल जायत, स्नातक सँ अध्ययन करऽवला दलित विद्यार्थी के शुल्क मिनहा संगे मासिक निर्वाह भत्ता, पाठ्य पुस्तक, ट्यूशन शुल्क आ पोशाक समेत उपलब्ध करेबाक व्यवस्था, निजी विद्यालय तथा कैंपस में भर्ना लेल दलित विद्यार्थी के पूर्ण छात्रवृत्ति के व्यवस्था, दलित मैत्री विद्यालय निर्माणक लेल विशेष कार्यक्रम आनल जायत, स्वास्थ्य संबंधी व्यवस्था, जटिल तथा गंभीर रोग लागल दलित समुदाय के न्यूनतम शुल्क में स्वास्थ्य उपचार करबाक व्यवस्था, राशन कार्डक व्यवस्था, दलित समुदाय के सहूलियत दर में राशन उपलब्ध कराबऽ प्रदेश सरकार सँ राशन कार्डक व्यवस्था, राशन कार्ड प्राप्त भेल दलित समुदाय के अति आवश्यक खाद्यान्न सहूलियत दर में उपलब्ध हैत, दलित महिला के 50% आरक्षण, दलितक आरक्षित सीटमे सँ 50% सीट दलित महिलाके लेल छुटियाओल जायत। जातीय विभेद तथा छुआछूत अनुगमन समिति गठन। जातीय विभेद तथा छुआछूत के घटना सभक अध्ययन, अनुगमन तथा जातीय विभेद तथा छुआछूतक कानून कार्यान्वयन, रेखदेख, नियंत्रण आ सुपरिवेक्षणक लेल जातीय विभेद तथा छुआछूत अनुगमन समिति बनाओल जायत। दलित विकास समिति गठन। प्रदेशक विभिन्न भाग में रहल दलित समुदायक हक हित संबंधी कार्यक्रम तथा योजना बनाव एवं कार्यान्वयन कर दलित विकास समिति गठन कयल जायत। जातीय विभेद तथा छुआछूत नियंत्रण इकाई गठन। प्रदेश 2 में जातीय विभेद तथा छुआछूत नियंत्रण के लेल प्रदेश 2 प्रहरी अंतर्गत अलगे एकटा इकाई गठन कयल जायत। एना क प्रदेश 2 के दलित समुदायक लेल नीक नीक व्यवस्था सहितक विधेयक प्रदेश सभा पारित केने छै। अतबे नहि, संघीय सरकार आ प्रदेश सरकार से देल जायवाला हरेक सुविधा भेटल कि नहि भेटल विषय में अनुसंधान कर समिति गठन करबाक सेहो व्यवस्था कयल गेल छै। शिक्षा, स्वास्थ्य लगायत और आधारभूत आवश्यकता सब पूरा कर नीक नीक व्यवस्था सहित विधेयक पारित कयल गेल छै। संजोगे मानल जाय ई विधेयक प्रमाणीकरण सेहो दलित अधिकार कर्मी समेत रहल प्रदेश 2 प्रमुख तिलक परियार से होवऽ जा रहल छै। ई विधेयक ऐनक रूप में अयला बाद प्रदेश में रहल 17.29% दलित समुदायक हित में कार्यान्वयन हैत कि नहि हैत से देखऽ बाकी छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।